कोई मिल गया तो में देखेबे टा पड़तै यौ। नहीं नहीं देखाबो गुरु नया नया न्यूज छै। एक रोक कर दै छियै। ओइ के देखो त। हां अरे फोटो लागला सब उतराते सब ना राजा बाबू की बोले रे? राजा बाबू के ताते पल्लव दऽ देलखिन ना या ई चाचा वायरल नहीं करो यार ये सब राजा बाबू आ पुष्टि आ आ एगो राजा बाबू ऊपर देखिए राजा बाबू छोड़ दिया। राजा बाबू राजा बाबू नहीं करते। फोटो खिंचवा लिए। तोरे दुआए तनी ताकी तहन राजा बाबू भऽ जेतै और चाही एहिसँ भऽ जेतै तऽ 3 दिन हम भरब यौ हम खाली हम बैठो तोरो एहिठाम छौ ना। हाँ तक 21 का एहिठाम नहि छौ उतने दिन नहि छौ। तारीख याद कऽ के रखने छै। ओहिठाम ओहिठाम एक दिन बाद छौ। ओहि दिन एहिठाम 22 का छौ। आप ऊपर ये नहीं सबसे खास तऽ डाल देबै। बहुत जरबारी गया शिवा में। हां देखिन। हाँ के की बात। हेलो ये लाल मोहल्ला मास्टर कितना पता है भैया। देखियौ पान सुपारी के वितरण भऽ रहल छै मूड़न के भोज में। आ पान सुपारी के बाँटि रहल छथि महाराज जी, हिनकर घर पचारी छै। सत्यम भाईजी यौ भोज दू दू बेर पान खाइ छै, तोरा सुपारी तोड़बैया। आ तू की सब खाइ छी रो राजा बाबू? कहानी सुनलियै हालत बलत बड बाजैत रहै छै तू। हम कतऽ बाजै छियौ? कहाँ छै? हम छाती पर लाद देबै। ना कभी ऐसे चुचुना लोग रास्ते में मिलते रहते हैं। हमरा सहन भाईजी पर बना दिया।